नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और अहाँ के चहिता कलाकार आइ फोफी, चूनालाल, झूनालाल, मंगला जी और साथ में हमर सबके एक और सहयोगी कलाकार छै, हुनको सब भी अपने सबके परिचय करायब। आइ अहाँ सब लाइव देख रहल छी। हर हमेशा अहाँ सबके शिकायत रहैया कि अहाँ सब मतलब कलाकार सबसँ नहि बात कराबै छी, लाइव नहि अबै छी। लेकिन दर्शक बंधु, हम कहने छलहुँ अहाँ सबके, हमरा पता अइ कि जे हम समय समय पर लाइव अबैत रहब, लेकिन किछु बीचमे एहन तरहके भेल छलै जाहि वजहसँ हम लाइव नहि आयल छलहुँ। लेकिन आइ लाइव लऽ कऽ एलहुँ हँ, लाइवमे एलहुँ हन और अहाँ सबके शिकायत बहुत सारा रहै छलै कमेंटके माध्यमसँ कि फोफी जी वीडियोमे नहि आबि रहल छथिन, फोफी जी बनेनाइ छोड़ि देलखिन। कोइ कहलकै फोफीके टीमसँ हटा देल गेलै, कोइ कहलकै जे फोफी जी बुझि पड़ैए विवाह कऽ लेलखिन, कोइ के अनेको प्रकारके सवाल अहाँ सबके मनमे हैत। ई सारा सवालके जवाब देखऽके लेल अहाँ सब लाइवसँ जुड़ि जाउ और जल्दी जल्दी अहाँ सबके मनमे जे बात अइ पूछब। और सब गोटेके आइ फोफी जी भी छथि, चूनालाल जी भी छथि, मंगला भी छथि और झूनालाल भी छथिन और सहयोगी कलाकार छथिन, हुनकोसँ अहाँ सबके परिचय करायब। हुनकरो वीडियो अपने सब देखैत हेबै और अहाँ सबके हर सवालके जवाब देब। सबसँ पहिले फोफी जी के बारेमे, फोफी जी अहाँ सबसँ पहिले दर्शक बंधु के अपना बारेमे कहियौ, कियाकि सबसँ ज्यादा सवाल अहाँके बारेमे अखन आबि रहल अइ कि आखिर फोफी जी एकाएक कॉमेडी से गायब केना भऽ गेला। अपना मुंह से कहि दियौ। सबसे पहिले तऽ सब गोटे के नमस्कार प्रणाम कर रहल छी। और हम गायब कनि एहि दुआरे भऽ गेल छी कियाकि हमरा अचानक घूमऽ के मन भऽ गेलै कनि और घर पे किछु काज छलै, बस एही के कारण किछु दिनसँ हम वीडियोमे देखाई नहि देलहुँ हन। और बाद बाकी अब तऽ आबि गेलै, अब तऽ रहबे करबै वीडियोमे, सारा वीडियोमे। बस किछु घरके काज छलै और किछु घूमऽके मन भऽ गेल छलै, ताहि दुआरे चलि गेल छलहुँ यहाँ से। तऽ बुझि लेलियै अहाँ सब। देखियौ, कलाकार सब हर दिन काज करै छै और बीच बीचमे रिफ्रेश होइके लेल ओ किछु घूमऽ टहलऽ लेल भी जाइ छथिन, किछु रिश्तेदारके पास भी जाइ छथिन, किछु घरमे भी काज रहै छै। लेकिन अहाँ सब एतेक ज्यादा हड़बड़ा जाइ छियै और चैनल पर मैसेज एतेक ज्यादा करऽ लगै छियै, टीमसँ निकालि देलकै, किया नहि अबै छै, कॉमेडी बंद भऽ गेलै, ई भऽ गेलै। एना नहि होइ छै। कलाकार अनेको रंग के सवाल, हँ, अनेको रंग के सवाल अहाँ सबके मनमे अबैत रहैया। लेकिन मेन बात की रहै छै जे कलाकार सब भी आगा पीछे छुट्टी करैत रहै छथिन। कोइ आइ ई घर गेलखिन, देही समांग भी छै, काज करैत करैत, रौदामे काज के, धूपमे काज करैत करैत शरीर समांग भी, मन भी मतलब करैत रहै छै जे रेस्ट करी एक दू दिन, तऽ ओहो खातिर जाइत रहै छथिन। बीचमे कहियो ई गैप रहै छथिन, कहियो चूनालाल जी, कहियो झूनालाल जी, कहियो ई। आ घरमे भी एहन एहन प्रॉब्लम कई कई बीचमे आबि जाइ छै इमरजेंसी, जाहिके खातिर घर जाय पड़ै छै हिनका सबके, ओ भी अचानक, ओ भी अचानक। चूनालाल जी, की कह चाहबन दर्शक बंधु के? नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चूनालाल अहाँ सबके गोर लगै छी। और हम इएह कहऽ चाहब कि देखियौ, कनि घर द्वार देखनाइ भी जरूरी रहै छै। आओर अहाँ सबके तऽ बीच सब दिन रहबे करै छी, लेकिन एक दू दिन छुट्टी मिलैए तऽ छुट्टीमे चलि जाइ छी, मम्मी पापा यऽ हुनको आरसँ भेँट घाँट कऽ आबै छी। और तब तऽ झूना लाल फेर जी, हेबे यऽ वीडियो झूना लाल बनेनाइ। जी के भी बारे में बीच में आबऽ लगलन कि झूना लाल जी कहाँ चले गए, झूना लाल जी कहाँ चले गए। और अहाँ सबके मैसेज हम हिनका तक पहुँचाबै छलहुँ कि अहाँके सब खोजै छथि, लेकिन आब किया बीच में गायब भऽ गेलखिन, ई तऽ साक्षात अपने झूना लाल जी मुख बिंदु से कहथिन। मुख बिंदु से झूना लाल जी अहाँके कहियौ। हमर ए एम फिल्म प्रोडक्शन, जियो मिथिला कॉमेडी और मिथिला हम मिथिला कॉमेडी कॉमेडी सेंटर सेंटर। तीनों पर में अखन हम सब लाइव छी और सब जगह से अहाँके देख रहल छी। अहाँ एकाएक गायब भऽ जाइ छियै 10-10 दिन, 15-15 दिन, और दर्शक बंधु काफी कहै छै झूना लाल के बगैर अधूरा लगैत रहैया। की कहऽ चाहबै अहाँ? दोस्तो बंधु, हमरा एहन टेंशन आबि गेलै बीचमे हाँ। से एहि दुआरे हमरा मजबूरीमे की आबू कि इम्हर आगे आबू और आराम से खुलि कऽ आराम से बात करियौ। हँ, इम्हर इम्हर एकदम देख कऽ। एकदम पूरा सामने ताकि। हमरा एहन टेंशन आबि गेलै से मजबूरीमे हमरा छुट्टी लिअ पड़लै, ताहिमे साउस मरि गेलै तऽ हर चीज हमरा करऽ पड़लै एक लेखे। क्रियाक्रम सब। क्रियाक्रम जे जेना हिन्दूमे नियम होइ छै तेना हमसभ अथी निमाहलियै समाजके। आइ जूना लाल जी अपना मुंह से कहलखिन तऽ विश्वास हिनका सबके भेल हेतै, आ हम जे कहितियै तऽ ओ कहितिन जे किछु आओर झूठे कहै छथिन। तऽ देख लेलियै अहाँ सब, झूना लाल जी अपना मुंह से कहलखिन हन कि मतलब की हिनका साथ में बीतलै समस्या। सासू माँ जी मतलब डेथ कऽ गेल छलै हन? हाँ, हाँ। भोज भात सब अहीं केलियै? हमही केलियै, एक दिन कऽ देलियै खुशी एक से। दिन अहाँ तरफ से भोज हाँ, भेलै। हाँ। यानी एक दामाद के जे फर्ज होइ छै अहाँ अपन पूरा परिवार के साथ ही गेल छला हन और ओतऽ जे संस्कार होइ छै, क्रियाक्रम जे होइ छै, सारा पूरा कऽ कऽ एला नहि? हाँ। लेकिन एतऽ पब्लिक सब अहाँ बारे में, दर्शक सब काफी बात सब लिखैत रहै छै, झूना लाल के हटा देलियै टीम सँ, काज नहि करै छै, वीडियो नहि अबैया, तऽ की कहऽ चाहबै एना हड़बड़ाइ लए हिनका सबके? दर्शक बंधुके कहबै इएह से हड़बड़ाइ लए नहि। हँ। हर इंसानके एक लेके बीच बीचमे किछु मन भऽ जाइ छै। मजबूरी आबै छै आओर सबके जाय पड़ै छै। तेँ मजबूरीमे जाय पड़ै छै एक लेखे। जी, आओर सबके घर परिवार छै, सब आदमीके घरो परिवार देखऽ पड़ै छै। आओर मंगला जी, अहूँके बीचमे ओहि समयमे नहि देखने छलाह तऽ अहूँके बारेमे लिखै छलखिन, लेकिन आब तऽ अहाँ कंटिन्यू छियै, की कहऽ चाहबनि दर्शक बंधुके? सबसे पहिले दर्शक बंधुके नमस्कार प्रणाम करै छी, जते भी श्रोता बंधु लाइव देख रहल छी सब गोटेके प्रणाम करै छी। तऽ हम ई बीचमे एहि दुआरे गायब भऽ गेलहुँ कि गेल छलहुँ किछु कामसँ आ कनि गाड़ीसँ एक्सीडेंट कऽ गेलहुँ तऽ पैरमे कनि मेच पड़ि गेल, ताहि दुआरे 4-5 दिन गायब रहलहुँ। आब लगातार रहब। देख लेलियै, यानी सब कलाकार के किछु ने किछु प्रॉब्लम। अखन बहुत सारा लोग लिखैत हेबै ढोरबा जी नहि छथिन। ढोरबा जी एक्चुअली आइ छुट्टी मे ओहो गेलखिन हन घर परिवार, हुनको भी परिवार छनि, धिया पुता छै, सब इंतजार करैत रहै छथिन कि एते एते दिन काम करै छै, घर नहि अबै छै। तऽ सब दिन काम भेल तऽ 2-4 दिन 5 दिन सब बीच मे जे छै से जाइत अबैत रहै छथिन, परिवार से मिलैत जुलैत रहै छथिन, कियाकि जरूरी भी छै परिवारके बीचमे रहि कऽ एक दोसरके बात शेयर केलहुँ हर तरहके। तऽ अहूँ सब परिवारके साथ रहि कऽ जेनाहिते वीडियो देखै छी तऽ कलाकारो सब परिवारके साथमे जाइ छथि आओर अपन मतलब हँसी खुशीसँ ओतऽ 2-4 दिन रिफ्रेश भऽ कऽ फेर ई अबै छथिन। एक नव कलाकार छथि, हिनका बारेमे इम्हर आबू ललिता जी, कनि इम्हर भऽ जियौ, एहि साइड भऽ जियौ अहाँ, हँ इम्हरे। तऽ नमस्कार। हँ, सबके हिनकर नमस्कार करै छी। आओर अहाँ सब जे देखै छियै छोट मोट हम कॉमेडी करै छियै, अहाँ सबके प्यार दुलार मिलैत रहतै तऽ आगे आर बढ़बै, यहाँ आर कुछो नहि कहब। ई बीचमे जब फोफी जी नहि छलाह हन तऽ सारा कार्यभार हिनका ऊपर पड़लै आओर एहि बीचमे मतलब ई काम करै छलथि हन आओर शुरुआती दौर केलथि हन। आओर बस अहाँ सब आशीर्वाद दियौ कि नीकसँ काम करैत। हिनका काजके बारेमे भी अहाँ सब लिखब कि हिनकर काज केहन लागल अहाँ सबके। हर कलाकारके मनोबल अहीं सब बढ़बै छी आओर एनाहिते बढ़ाबू जे सब आगाँसँ आगाँ जाय आओर मिथिला मैथिली तरक्की करै। हर कलाकारके प्रोत्साहनके काज अहीं सब करै छी, अहीं सब प्रोत्साहित करै छी तऽ कलाकारके मनोबल बढ़ै छै। आओर एगो कलाकार आओर छथि मंगरुआ जी, हुनको से भी मिलायब अहाँके। अखन मनसुखा जी भी छुट्टी पर गेलथि हन। कलाकार सब बहुत सारा आबैत जाइत रहै छै। सबसँ खास वीडियोमे अबैके मेन मकसद छलै कि अहाँ सबके ई कहि दू कि कलाकार सबके बारेमे एकाएक कमेंट सब बहुत अबऽ लगै छै, ई नहि छथि, ई नहि छथि, ओ नहि छथि। तऽ मतलब कलाकार सब जतेक अहाँ देखै छियै सब रहबे करथिन आओर इंटरटेनमेंट कराबैत रहथिन अहाँके, बस बीचमे 2-4 दिनके लेल इम्हर उम्हर भऽ जाइ छै। फोफी जीके अहाँके बारेमे तऽ एते ज्यादा कमेंट हमर हर चैनल पर आयल छल कि बुझू हम ओतेक जवाबो नहि दऽ पेलहुँ। एक आदमी तऽ कहलकै जे दीपक जी आपको बोलना होगा। हम कहलियै कि रे भाई हम तऽ बजबे करबै, हम किया नहि। हमरा कहलखिन बोलना होगा, तऽ हम की कहियै। आब घूमै लए गेलै कतहु, आ मौसी गाँव गेलै कि नानी गाँव गेलै कि कतहु गेलै, हमरा कहबो नहि केलकै, कहलकै हम सीधा घूमऽ लए जाइ छी, तऽ हम की कहियै। फुआ बेटी के एक बियाह आदमी छलै। कहलकै कि आपको इसका जवाब देना होगा। हम कहलियै कोर्ट में नहि घीच कऽ हमरा लोग के, बुझलहुँ? तऽ एहन एहन बात सब। आखिर कहाँ गेल? चलू, आओर जतेक गोटे अगर जुड़लहुँ हन लाइव में, सब गोटे के प्रणाम नमस्कार। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ सब कीमती समय दऽ रहल छी आओर लाइव में जुड़ल छी। आओर हमसब हमेशा कोशिश करब कि हमसब बीच बीच में लाइव भी अबी। दर्शक बंधु, हमर सबके बीच में जे बनेलहुँ हन कॉमेडी सब, ओ केहन लागल कनि अपने सब कमेंट करब। आओर आगे हमसब कई विषय वस्तु पर बनाओल जाय, अपने अपने जे राय यऽ ओहो अहाँ सब कमेंट में लिख सकै छी। आओर किछु नाम सब भी आबि रहल छै, ओ कहथिन कि नाम हमर नहि पढ़ै छथि, सॉरी जे हम नाम नहि पढ़ि पाबि रहल छी, एहि दुआरे कियाकि सबसँ पहिले तऽ एते दिन जे कमेंट आयल छलै ओकर जवाब देनाइ जरूरी छलै। आ नाम तऽ हमरा पते यऽ कि अहाँ सब परिवारके सदस्य छी आओर अहाँ सब हमेशा बनल रहै छी आओर बनल रहब आओर अहाँ सबके इंटरटेनमेंट हमसब कराबैत रहब। संजय शाह जी बहुत बहुत धन्यवाद। दुर्गानंद जी बहुत बहुत धन्यवाद। चूनालाल के बिना मन नहीं लगता है। चूनालाल जी साक्षात छै। गाना सुनाओ चूनालाल जी, बरसात के मौसम। अखन कहाँ छै बरसात यो? रौनक राय जी बहुत बहुत धन्यवाद अपने के। कॉपी म्यूजिक ये भाई बिजली कटि गेल, अहाँ तऽ पहिले बिल भरि लिअ, बिजली कटल ये बाबू यो। हमरा चाही उएह। रौनक राय जी किया अहाँके उएह चाही, दोसरो चीज नहि चाही सरकार? आइ कोनो भी गाना के अहाँके फरमाइश करा करऽ के यऽ तऽ हमरा सबके पास में सबसँ बेस्ट सिंगर छथिन झूना लाल जी। आवाज हुनकर फसल छथिन, लेकिन उएह सुर में गेता तऽ अहाँ सब किछु कहबै नहि। हँ, मोटिवेशनल स्टोरी बहुत बहुत धन्यवाद अपने के। बम्मापुर वाली कहाँ है? अखन कनी देर पहिले अहाँ सबके कहने रहूँ कि कलाकार सब अबैत जाइत रहै छथि। जे कलाकार जाहि समयमे हमरा सबके पास मौजूद रहता, हमसब कोशिश करब कि लाइव आबि कऽ हुनका बारेमे जरूर कही। किछु कलाकार अबैत रहै छथि, फेर नया कलाकार जाइत, मतलब एना अबै जाइके सिलसिला बनल रहै छै। चूनालाल भाई कुछ बोलो, मुँहसँ बजियौ अहाँ। की बाजू? बाजियौ किछु। कोमल प्रिया नाइस कॉमेडी, बहुत बहुत धन्यवाद कोमल जी। डांस मस्ती। झूनालाल के पीछे कौन है, सामने लाइए। झूनालाल का पीछे कौन है? झूनालाल के पीछे कहाँ अहाँ किया चलि जाइ छी इम्हर? अहाँ इम्हर आबू ने, घुसकू अहाँ कनि कनि इम्हर घसकि जइयौ। कनि कनि ओनी घसकि। हँ हँ, बस ई देखियौ, झूनालाल जी के पीछे इएह ललिता जी छै, बहुत नीक कलाकार छै जे ओठ में लाली लगा के रखने छथिन। हँ, अंकित झा ढोरबा, ढोरबा जी आइ छुट्टी में गेला हन अंकित जी, और बहुत जल्द एता 2-4 दिन के बाद फेरो, कियाकि रेगुलर अहाँ सब देखैत हेबै 1 महीना से लगातार कॉमेडी मतलब हुनकर प्रोग्राम अबैत रहै छलनि हन, और बीच बीच में घरो दुआरि कनि गेनाइ जरूरी छै, तऽ ओ गेलथि हन, और फेर अपने सबसँ जे छै से 2-4 दिन के बाद फेर मिलता। रश्मि झा बहुत बहुत धन्यवाद अपने के। Raj Babu technical, I live in Darbhanga Sonki. चलू अहाँ हमरा घर के बगले के छी। हँ, पड़ोसी की? भेलहुँ। चलू ने, सब आदमी तऽ दरभंगे के छी की यौ? चंडी मेहता ब्लॉग बहुत बहुत धन्यवाद। आप कहाँ से हैं? हमहूँ सब दरभंगे के छी। गुरु भाई ब्लॉग हेलो भैया, फोपी दी कहाँ गई? हैया फोपी दी हैया। छथिन। सामने में फोकी है। सामने में छथिन साक्षात। बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया। अरे वाह। एकर तऽ देखै छियै स्पेशलिस्टे छै ई। स्पेशलिस्ट, हाँ। हँ। चलू चलू, कनि गाबि दियौ राजा, दियौ, कनि दियौ, गाबि दियौ। अपने मंगला के आवाज में। शादी वाला वीडियो सुपर हिट है। मंगला जी शादी वाला वीडियो, कते बियाह करत बेचारा, दिन में बियाह होइ छै साँझ में छोड़ि दै छै। ठंडी में तो कहाँ दरभंगा से कब तक अच्छी कथी रहे? दियौ ने, दियौ ने। फोपी बाहर जी नमस्कार, चुनालाल को दिल से प्रणाम। प्यार सीतामढ़ी से। विनोद टॉक जी, ढोरबा कहाँ है सर जी? ढोरबा जी छुट्टी पर गेला हम और फिर ढोरबा जी एता। फोफी जी कुछ बोलो आप, एक गाना हो जाए फोकी। हो जाए फोफी जी। फोकी जी दियौ। पहिले हिनकर फरमाइश जे हाँ, स्पेशल हिनकर गाना। दीपक जी, भाई बहन का प्यार क्या होता है, एक एपिसोड भी वीडियो बनाइए भाई बहन के प्यार के बारे में। जरूर, हम चाहबे कि चुनालाल के भाई आ भूपी के बहन बन कहबे, अहाँ सब फिल्मे बोलब की करबै, इएह एगो परिवार छै मे सब किछु बनैत रहै छै। कियो ओना अक्सर ई ई जे आदमी अहाँ देख रहल छियै, ई झूनालाल, ई कहै छै जे सर हमको हमरा सैं के रोल दिअ, हम भए तें नहि बनब केकरो। इएह अपना पसंद से अपन रहल। लेकिन बेचारा के बुढ़वा बना देल जाइ छै, और हिनकर डायलॉग हम बाजिए नहि सकै छी, तेहन डायलॉग दै छथिन जे अहाँ सब बुझिते छियै। भाई बहन पे वीडियो बनाओ प्लीज। अभिलाषा ब्लॉग बहुत बहुत धन्यवाद अपने के। बाबू यो हमरा चाही उहे, कनि गाबि दियौ यौ मंगला जी, तन चुनालाल जी, दुनू का आदमी गाबि अरे दियौ। पूरा लगन अब बीतल जाइए, देह हमारे अब सूखल जाइए। पूरा लगन अब बीतल जाइए, देह हमारे अब सूखल जाइए। रात रात भर न नींद हुए, नींद हुए न नींद हुए। बाबू हो हमरा चाहियो है, बाबू यो हमरा चाहियो है, बाबू यो हमरा चाहियो है, बाबू यो हमरा चाहियो है। की चाही? देखलियै, आब की चाही से हम अखन तक नहि बुझि पेलियै। भाई हमें भी सपोर्ट करेगा प्लीज। जरूर जरूर, किया ने। रमेश राय, आपका हर एपिसोड हम लोग परिवार के साथ देखते हैं, बहुत बहुत धन्यवाद अपने सब। सरोज देव, कहाँ जा रहे हैं फोफी जी? कहाँ जाते हैं फोफी जी? फोफी जी तऽ एतै छै। आब फोफी जी अहाँ सबके हर वीडियो में मिलता। फोफी जी छै जी, फोफी जी एलथि हन। हाँ, फोफी जी छी हम। फोफी जी बहुत दिन से नहीं दिख रही थी मणिराज। वैसे तऽ मुँह कान देख के लगे कि बीमार पड़ल छलियै, लेकिन न, घूमऽ गेल छलियै, मतलब घर पे छलियै किछु दिन और किछु दिन घूमे खातिर गेल छलियै। तऽ अहाँ कोनो भी बात खुलि कऽ कहियौ जे पब्लिक सब दर्शक बंधु हमर सबके जे परिवार के जे सदस्य छथि, ई सारा गोटे के पता लगबाक चाही कि अहाँ कतऽ गेल छलियै हम। बस यहाँ से गेलियै तऽ कुछ दिन घर पे रहलियै, कुछ दिन खातिर घूमऽ आई गेलियै घर लव से you बाहर। फोफी जी। कहाँ I गेल love छथिन you. Copy जी सर आपका घर कौन है प्लीज एक बार मेरा नाम भी ले लीजिए श्रवण यादव कहाँ हुनकर नामे भूख से बंद भऽ गेलै विकास कुमार हेलो दीपक जी हेलो कॉपी जी का नाम क्या है कॉमेडी के फोफी जी का नाम क्या है फोफी जी के नाम की छै अहाँ फिर जब फोफी कहि देलियै तऽ हुनकर नाम की भऽ सकैए ना भऽ सकै मिथिलांचल के बेस्ट सुपरस्टार छी अहाँ सब चलू एनाहिते अहाँ सब आशीर्वाद दियौ ताकि हर कलाकार के मनोबल बढ़े और अहाँ सबके फोफी जी कुछ उदास लागै छै आइ हम उदास नहीं लागै छी दीपक भैया बहुत दिन के बाद शायद देखलखिन हँ ने ताहि दुआरे लगै आजकल छै देखते हैं लड़की का कनी हसियौ न सजनी लेकिन देश के कारण हाँ? गुलाब कहैया दीपक भैया आजकल देखते हैं कथी रहे एक मिनट दीपक भैया आजकल देखते हैं लड़की का लड़की का देखा सुनी हो जाता है लेकिन दहेज के कारण शादी टूट जाता है सही बात अहाँ कहलिए एहि तरहके मैटर अपना समाजमे चलैए आओर एहि परमे हेतै एहि परमे हमसब बहुत जल्द एक नीक वीडियो नीक बढ़िआँ परिवार के लोक बैठ कऽ देख सकै एहि तरहके हमसब बना कऽ अपने लोगनके बीचमे देब श्रवण यादव मस्त ब्लॉग मेरा नाम ले लीजिए दीपक सर जरूर जरूर श्रवण यादव मस्त ब्लॉग जी एनाहिते मस्तीमे अहाँ रहू आओर बढ़िआँ बढ़िआँ वीडियो अहाँ बनबैत रहू झूना लाल एक की छलै झूना लाल जी के बारे में झूना लाल जी के बारे में कोनो बात रही हो हम बड गौर से झूना लाल के मैसेज पढ़ैत रहै छियै कमेंट कॉपी दीदी सब सुंदर हैं हाँ हम सब नेपाल से सुनसारी जिला से अच्छा हाँ नेपाल नेपाल से अहीं के गाँव अहीं के सखी सब छलथि हन हमरे देश के देश के अहाँके छलथि हन कियाकि इहो नेपाल के छै तऽ अहूँ मेरा नाम ले लीजिए कॉमेडी किंग बहुत बहुत धन्यवाद जते गोटे जुड़लहुँ हन बस जल्दी जल्दी जुड़ू और अहाँ सबके मनमे जे भी यऽ सवाल हर सवाल के अहाँ सबके जवाब मिलत हमर गार्जियन तुरले वैशाली गढ़ पर एक वीडियो बनाइए वैशाली गढ़ पर जरूर जरूर वैशाली के गढ़ पर जरूर बनायल जेतै अहाँ सब हमर सबके चैनल के देखल करू हर दिन एक नया नया चीज ओहिमे रिलीज होइए और अपने सबके एक बहुत बड़ा चीज आइ बताबऽ चाहै छियै लाइव के माध्यमसँ कि हमसब एक एहन सीरीज तैयार करऽ जा रहलहुँ हन जे अहाँ सबके मन मतलब देख कऽ गुदगुदा मतलब खूब नीक लागत खूब इंटरटेनमेंट ओहि वीडियो देखलासँ ओ सीरीज देखलासँ भऽ जायत आओर हमसब पूरा विवाहके ऊपरमे ही मतलब बनाबऽ जा रहल छी आओर बहुत जल्द एक नया चीज लऽ कऽ हमसब आबऽ जा रहल छी आओर अहाँ सब बेसब्रीसँ इंतजार करू ओहि वीडियोके कियाकि हमसब जते आइ तक वीडियो बनेलहुँ ओहिसँ किछु अलग हटि कऽ हेतै आओर बस आइ हम लाइवके माध्यमसँ कहै छी आओर बस इएह रहतै कि एक नया चीज लऽ कऽ आयब ताकि अहाँ सबके ई शिकायत दूर भऽ जायत कि एक ही रंग बहुत सारा लोक कहैत रहै छथिन एक ही तरहके वीडियो रहैए एके जगह रहैए शूटिंग ओहो बातके देखियौ लाइव अबऽके मतलब रहै छै कि दिलके अन्दर जे भी बात रहल काफी दिनसँ बहुत सारा कमेंट जे पढ़ैत रहै छी ओकर सारा जवाब मतलब लाइवके माध्यमसँ ही देल जाइ छै बहुत आदमी कहै छथिन कि एके जगहके शूटिंग रहैए एके चीज रहैए दर्शक बंधु अहाँ सबके तऽ पता अइ कि शूटिंग बाहरमे आउटडोरमे केनाइ कतेक दिक्कतके बात छै कतेक नॉइज रहै छै लोक सब कते परेशान करै छै हुअइए नहि देतै शूटिंग तऽ हमहूँ सब चाहै छी नीक नीक जगह जाकऽ शूटिंग करी लेकिन बहुत सारा प्रॉब्लम छै ताहि वजहसँ हमसब बाहर नहि जा पाबै छी आओर सेट बना कऽ ही अपने जगह पर मे ही हमसब शूट करै छी ताहि दुआरे आप वीडियो समाज में कथी छलै हन आपका वीडियो समाज में सुधार लगेगा दीपक भैया समाज में सुधार बहुत चलू समाजके सुधारऽ वाला ही वीडियो सब जे छै से हमसब बनबै छी कि जाहिसँ कि समाजमे एक किछु मोटिवेट होइत लोक तऽ गुमे गुमे भऽ गेलै और बेटी बचाओ बेटी पढ़ाओ इस पे भी एक अच्छा वीडियो बनाइए प्लीज कुमकुम कुमकुम मिश्रा जी जरूर जरूर हमसब बेटीके ऊपर तऽ काफी सारा वीडियो बनबैत रहै छी लेकिन अहाँ सब जे जे फरमाइश कऽ रहल छी हर चीज दिमागमे देने जाइ छी आओर देखबै कि अहाँ सब जते गोटे जे भी तरहके चाहै छी वीडियो हर दिन अहाँके उएह वीडियो देखऽके मिलत, कियाकि हम कोशिश उएह करैत रहै छी जे अहाँ सब जाहि तरहके वीडियो पसन्द करियौ उएह तरहके हमहूँ बनबऽके कोशिश करैत रहै छी, कियाकि ओ वीडियो अहीँके एंटरटेनमेंटके लेल बनायल जाइ छै। लव के बारे में बोलकर दीपक सर, लव के बारे में की कहिए यो सर? लव के बारे में तऽ हमर सबके लव गुरु लव गुरु भेल। अच्छा, अहाँके जे छै झुनालाल जी, जेनाकि मतलब कि अहाँके कतहु बुझियौ अहाँ कतहु फंक्शन में जाइ छियै, अहाँके कोइ आदमी कहथिन कि सर अहाँ लव गुरु लव के बारे में किछु कहियौ, जेना ई माइक भेलै, एकरा पकड़ि लियौ हाथ में, हाथे हिसाबसँ माइक देल जेतै, तऽ लव के बारे में अहाँ की कहबै? लव के बारे में कहबै, कते लोभ से कतौ चलि जाइ छै। अच्छा। आ कते नहि जा रहल छै, फोन के चलि जाइ? सोचै छै के दिल मतलब के बात छै ई। खोलि कऽ नहि कहियौ, खोलि नहि, दिल के बात। तऽ लव के बारे में अहाँ की कहऽ चाहबै पब्लिक के? तऽ लोक तैं चलि जाइ छै। कतऽ चलि जाइ छै? मन भऽ गेल घुमै फिरै लए, मार्केट भेलै। लोभसँ? हँ। के चलि जाइ छै, नहि बुझलियै हम। हीरोइन भेलै अहाँके। पूरा बात अहाँ खोलि कऽ कहियौ, लव लाइव के फँसि बारे में जायब। पूरा बात कहियौ। बात फँसि गेलै। बात फँसि गेलै। अहाँ बजियौ कि लव के बारे में अहाँ की कहऽ चाहबै पब्लिक सबके? लव के बारे में होइ छै इएह, केनाइ तऽ खराब लागै छै आ सही सही होइ छै। मतलब ई तऽ फंसा रहल छै बात के, लव केनाइ बात फंसा रहल छी। अहाँ कहियो लव केने छलियै? केने नहि नहि, अहाँ दिलसँ देखियौ, एतऽ कोनो अहाँ छुरी फाँसी नहि। जेना अहाँ पढ़ै लए स्कूल गेलियै, स्कूलमे अहाँ पढ़लियै, तऽ ओहिमे लव भेल छलै कहियो? ओ तऽ आब कते दिन भऽ गेलै, सब याद रखिए तहन तऽ। आब धिया-पुता बुझियौ वाला भऽ हँसैके गेलै। मतलब बुझि सकै छै, ई कहलखिन धिया पुता वाला भऽ गेलियै। आब अगर बात बाजै समय ई सबके शरम लागै छै। ओ अगर बात हिनकर कनियो सुनि जेथिन ने, कहथिन ओ बात सही अगर बात लाइव मे है। कहथिन, गाँव घर के लोग सुनि लेते तऽ बात पता यऽ ने कि कते गड़बड़ा जेतै। बुझलहुँ तऽ? अच्छा, चूना लाल जी बड हँसल एहि बात पर मे। चूना लाल जी फंसत एहि बात पर। चूना लाल जी, अहाँके कहियो लव भेल छलै? आइ तक नहि। कहियो नहि? कहियो नहि। दिलसँ? जिंदगी जेना मे नहि। पढ़ै लए गेल हेबै, सतमा आठमा पास केने हेबै, ओहि सबमे कोनो? यौ देखियौ, सीधी सीधी हम किया नहि कहि दी, हम अपना मन से जेकरा चाहै छलियै ने या ककरो, तऽ ओ बुझियौ दोसर और से ओ प्यार करै मतलब अहाँ जेकरा चाहै छलियै ओ ककरो और से चाहै। यदि अहाँ जेना टेब लेलियै ई, मतलब ई पसन्द यऽ, आ ई चलि जाइ छलै एकरा नंग मे, ओकरा नंग, तऽ अहाँ की करै तऽ छलियै? हम अपन बैक भऽ जाइ छलियै। की करतियै, ओहि बीचमे झगड़ा लड़ाइ कथी लए तऽ करी? मतलब पूजा पाठ नहि घर मे करबेलियै एहिके लेल, होमाइत सब कोनो? नहि, एहि सबके लेल नहि करी। कोनो अथी कुंडली सब नहि बाबा से देखेलियै? हँ। ग्रह तरह कोनो हेतै? ना। दोष हेतै? कहलियै आब किस्मत मे रहतै तऽ एबै, एतै, नहि रहतै तऽ नहि। नहि हेतै तऽ फेर यहाँ से ओहाँ चलि जेतै। हँ। देखलियै आइ स्कूल वाला लव वीडियो अंकित झा, देखियौ कते कमेंट आबऽ लगलै। स्कूल वाला लव वीडियो अहाँ सब देखबै कि झूना लाल जी के बना देल जाय स्कूल वाला लव वीडियो? झूना लाल के अगर लव वीडियो बने तऽ बेचारा केना करतै, ई पहिले कहियौ। फनी वीडियो सब बनाए देखियौ, फनिए वाला तऽ बना रहल छियै। छोट जाति के अथी की कहै छै, मतलब जमीन हड़प लेता है। छोट भाई के छोट जाति के साथ भेदभाव होइ छै पर वीडियो बनाओ। जमीन हड़प लेता है वीडियो। जी देखियौ, कोनो भी जाति होइ, छोट बड़ आओर कोनो भी जातिके धर्मके प्रति हमरा सबके कोनो अथी नहि यऽ। हमसब बस एके गो बात बुझै छी कि सब भगवानके बनाओल छै आओर सब इंसान छै। कोनो जाति पाति तऽ एतऽ आबि कऽ सब भेलै हन अथी। लेकिन अहाँ जे एहि तरहके कहलियै तऽ एहिमे विचार हेतै आओर बनायल जेतै। एहि तरहमे हमसब बहुत सारा वीडियो बनेलहुँ हन। एहि बीचमे एक वीडियो रहै, कोन वीडियोके नाम रहै? अंतर्जातीय विवाह। अंतर्जातीय विवाह रहै एगो, आओर एगो आओर रहै कि मतलब ओहिमे कोन रहै, कोन दिनके बारेमे रहै, ओहोके बारे, मजदूर के सब लेबर सबके बारेमे भी रहै, रोजगारके बारेमे, काम सब करा कऽ पाइ। तऽ हमसब देखियौ, वीडियो हमसब बनाबै छी, लेकिन कोनो जाति मालिक मलकाना राज। मलकाना राज। हँ, मलकाना राज हमसब एगो वीडियो बनेने छलहुँ। लेकिन कोनो जाति पातिके मतलब या कोनो धर्मके टारगेट केनाइ हमर सबके मकसद, हमर सबके मकसद ई यऽ कि जतेक लोक हमरा सबसँ जुड़ैत, सब गोटेके हमसब एंटरटेनमेंट नीकसँ करा पाबू, बस नीकसँ हुनका एनाहिते। की लिखलियै यौ? समस्तीपुरसँ शादी, फेरसँ लिखू एक बेर। चुना लाल आप भी कुछ बोलिए। ओ तऽ लव के बारे में बतेलखिन। एहिमे किछु आदमी छूटि गेल छलै, हमसब बढ़िआँ अथी देन छलहुँ हन। फोफी जी कहथिन, फोफी जी, जेना अहाँ तऽ काफी मतलब कि जखन पढ़ाइ करैत हेबै स्कूल सबमे, मतलब धरायल धरायल जहिया मतलब स्कूल में पढ़े लिखे ला जाए देखियो तऽ भागियो ने लाइव में अहाँके पब्लिक देख रहल यऽ देखियो अखन तऽ मतलब एना कहियो भेल कि जेना अहाँके ओ लड़का पीछा केने हुए महफिल या अहाँके मतलब डायरेक्ट स्कूल में कहि देने हुए या अहाँके मतलब ओ बड़ा सकसका कऽ कहने हुए, एहन कोनो मतलब भेल हेतै जेना मतलब देखियौ ई बहुत बड़ा एक अथी भेलै जे मतलब आइ काल्हि लड़का सब जे छै से जाहि तरहके अखन चलि रहल छै तऽ अहाँके साथमे कहियो एहि तरहके भेल? भेल छलै। तऽ ओ मतलब केना की रहै जे हम चाहै छी जे मतलब ओ चीज शेयर करी जे केना की रहै ओहिमे कहानी की रहै? केना की कहानी रहै? हँ। हम शायद तीसरी चौथी नहि चौथी पाँचवीं क्लास में रहिए। तब तऽ छोट बच्चा पीछा केने हैत। नहीं छोट बच्चा पाँचवा में अहूँ तऽ छोटे हेबै ने? हाँ, पाँचवा क्लास में रहिए। तहिए से एक लड़का पीछा करते करते कते आठवां तक गेलै। यानी पाँचवा में पीछा केलक आठवां तक गेल। आ आठवां में मारि खा के घसकि गेलै। आठवां में मारि खेलके जाकऽ तऽ हमरा हाथ से। बुझि लियौ झुनालाल जी, पाँचवा से नहीं पीछा मतलब पीछा करते और करते हमरा आठवां तक जेतै। हमरा पसंद नहीं, मतलब जेना कि होइ है ना केकरो कोई चीज से चीर या तऽ मतलब ओकरा मारि बैठल, तऽ हम खरूश बड छलियै पहिले। मतलब लड़ाकू छलियै? लड़ाकू अभी तो छी लड़ाकू की। अच्छा, तऽ मतलब ओकरा अहाँ मारि बैसलियै? मारि बैसलियै तहिया से बेचारा कान पकड़ि तऽ लेलक। झुनालाल जी एहिमे की करबाक चाही हिनका? ई बहुत गलती केलकै। नहि, तऽ देखियौ जहाँ ओने ओने देखियौ छोड़ा नहि एहन नहीं यौ, बात है। नहीं देखियो या हम कुछ गलत नहीं केलिए, मतलब जहाँ जब ओकरा मना केलिए कि हमरा पीछे नहीं आवल करो तो हमरा पीछे जेते तो मारे नहीं खेता। ओ तो पहले मना केलिए नहीं मानले तो लास्ट में कथी करी? तो तऽ ओहन ओहन छोड़ा कोन गीत गाबै? कोन गीत गाबे है? तोहर हे तो जय माला हमरा लगतै दिल पर भाला, ओहो कनि उठि कऽ उठि कऽ। जहरियो न खैबौगे शादी में तोरा डीजे बजैबौगे, शादी में तोरा डीजे बजैबौगे। हाँ। वाह, अच्छा मंगला जी, अब अहाँके बारी है। अहाँ अपन जिंदगी से रिलेटेड कोनो बात कहू कि पढ़ाई लिखाई के दरमियान जे अहाँ मतलब पढ़ाई लिखाई के जखन स्कूली छलै हन तऽ ओहि समय में कोनो एहि तरह के घटना भेल होय? हमरा साथ तऽ बहुत घटना भेल है। नव गुरु याद है शायद। घटना से अहाँ उबरि गेलहुँ लेकिन नहि? झूठो के आए बहुत घटना भेल रहे कुमार में, लेकिन शादी बियाह भेल तऽ फेर सुधरि गेलहुँ। ओ स्कूल समय में कोनो घटना? हाँ। ओ अच्छा, और अहाँके मतलब अहाँके साथ कोनो एहन घटना भेल हुए? कनि इम्हर घसा, अहाँ उम्हर किया चलि जाइ छी? ए मुँह नहि झाँपियो ओकर। यौ सर, हमरा सबके संगे कोई घटना उटना नहीं भेल है। देखियो कहियो देखियो नहि। ओने ते नहि काने लगेलू। कहियो मतलब कहियो मतलब अहाँके साइकिल से कोई पीछा नहि केलक? नहीं नहीं, साइकिल से पीछा करते तो पीछे रह जाते, मोटरसाइकिल से पीछा करे तब न पास में आबे। ओहो अहाँ बुझि गेल। पैदल छलियै कि स्कॉर्पियो से? हम सब पैदल पैदल छलियै। अभी बुझ साइकिल से, साइकिल से पीछा करते तब केना पीछे रह जेतै? दर्शक बंधु, अखन हम सब लाइव आयल छी और अहाँ सबके दिल के जे भी बात यऽ हम सब जरूर चाहबै हर अपने सवाल वैसे के भी जवाब दी। पीछा उ लड़का के लग जेकरा मतलब कोनो काम धंधा नहीं रहे, फालतू रहे है ना, वएह जाके पीछा करे। ओहन लड़का के चक्कर में ना आयल कि मतलब जिंदगी बर्बाद। जिंदगी बर्बाद अपन कर ले आदमी, किया करते केकरो चक्कर में किया पड़ते, बात खत्म। जे शरीफ अहाँ रहे जे सब भी। हाँ अहाँके की देखियौ, भेल? हमहूँ हमहूँ स्कूल के बारे में बतबै छी, बतबै छी। ओहिमे ई हमरा की भेलै कि हमहूँ स्कूल में जखन पढ़ नहि सब एहिमे हँसियो नहि, अपना पर जब पड़ै छै तब पता लगै छै। अग्नि पड़ल तऽ अहाँके। ओहिमे की रहै? हाँ। ओहिमे की रहै जे भूसकोल विद्यार्थी रहै ने हमरा सबके समय मे, तऽ ओ सब पीछा बैसै और जे तेज रहै आगे बैसै। तऽ हमसब भूसकोल मे गिनती अइयै कियाकि ओते मतलब तेज नहि रहियै। ई डर होइ अगला बेंच पर बैसै मे कि कहीं सर हमरे से नहि पहिले पूछि लियै, हाँ, हाँ। ताहि दुआरे दू बेंच छोड़ि कऽ बैसलहुँ कि हमरा तऽ पहुँचे नहि पेतै, पहिले अगला वाला के पूछतै। आ तऽ जब अगला वाला पूछते पूछते ताबे घंटी लागि जेतै। घंटी लागि जेतै। तऽ ओहिमे जे मतलब भूसकोल हमरे जकाँ जे लड़की रहै तऽ ओ हमरे बगलमे बैसै। हाँ। बुझलियै? तऽ ओकरासँ मतलब मोने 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 ई रहै छै, लोकके चाहत नहि बनि जाइ छै केकरोसँ कि हमहूँ भुसकोल तूहूँ भुसकोल दुनू आदमी एके रंग छी, तऽ इएह अपन मतलब रहै दुनूसँ ज्यादा ई। लेकिन एक दिन हम ओकरा किछु कहि देलियै, ओ जाकऽ सरके जाकऽ कहि देलकै। सर मुर्गा बना कऽ 3 घंटा जे रखलकै, ओहिके बाद मोहब्बत के अथिये बिसरि गेलियै। हरदम इएह डर होइ कि अगर किछु कहि देतै तऽ ओ जाकऽ फेर कहि देतै आ सही नामो बात, काटि कऽ डर भेज भऽ देतै। ओहिके बाद जाकऽ ओ मामले मतलब ओतऽसँ बुझियौ फाइल ओ बंद भऽ रफा गेलै। दफा भऽ गेलै। नहि तऽ ओ आगे जैते तऽ पता लगतै जे परीक्षा पेपरो नहि दैते आ लाल कलम मारि दैते स्कूल मे पहिलो हे। तऽ होइ छै, हर आदमी के साथ में होइ छै। हर आदमी के साथ घटना देखियौ, घटल रहै छै। की रहै छै, बचपना रहै छै। बचपना नादानी जब रहै छै। जब इंसान के मेच्योरिटी होइ छै, जब एक ओ मतलब सारा समझदारी ओकरा मे अबै छै, जब एक जिम्मेवारी अबै छै, तऽ इंसान हर बात सोचि समझि कऽ हर कदम सोचि समझि कऽ उठेलक लेकिन इंसानके जब मतलब ओतेक ज्ञान नहि रहल आगे पीछे किछु नहि सोचलक एक जिम्मेवारी नहि रहल तऽ इंसान कोनो भी कदम उठा लै छै हर इंसानके साथ एना होइ छै आओर हमरा सबके लगैए अहूँ सबके साथ किछु ने किछु जरूर एहन बात हैत किछु आदमी डरै छै बातके शेयर करैसँ किछु आदमी जे छै से शेयर कऽ दै छै जे चल भाय जिन्दगी एक खुला किताबके तरह रहबाक चाही दर्शक बन्धु अहाँ सब हमर सबके एक परिवारके सदस्य छी अपन दिलके हर बात अहाँ सबसँ शेयर करै छी बीचमे जखन वीडियो हमके व्यूज सब नहि अबैत रहैए तऽ बहुत ज्यादा मतलब मन हता मन उदास भी भऽ जाइए कि मतलब ई मेहनत नहि करी एहि सब तरहके कतबो नीक बनाबै छी लोकसब नहि देखै छै लेकिन फेर सोचै छी कि ओहि वीडियोमे जरूर किछु ने किछु कमी हेतै जे अहाँ सबके पसन्द नहि आयल हन तऽ ताहि दुआरे लाइव अबऽके तात्पर्य ई भी रहैए कि अहाँ सब ई बताउ कि मतलब वीडियोमे कई तरहके की दिक्कत छै आओर कई तरहके बनायल जाय तऽ अहाँ सबके ज्यादा पसन्द हेतै सब कलाकार सब भी छै कोन कलाकारके कई तरहके रोलमे अहाँ सब ज्यादा देखऽ चाहै छियै कई तरहके वीडियो हुनका साथमे देखऽ चाहै छियै किछु अगर अहाँ सब अपन राय विचार शेयर करबै तऽ हमरा बनाबऽमे आओर नीक लगतै आओर अहाँ सबके कमेंटके जवाब नहि दऽ पबै छी तऽ ई नहि बुझियौ कि कमेंट नहि पढ़ै छी हर कमेंट हम पढ़ै छी लेकिन समयके अभावके कारण जवाब नहि दऽ पबै छी लेकिन अहाँ सबके कमेंटके हम बहुत फॉलो करै छी कि अहाँ सब जे भी लिखै छी तऽ हम चाहै छी ओहि कलाकारके ओहने तरहके रोल दियै आओर ओहन तरहके ज्यादासँ ज्यादा वीडियो बनाबी तऽ अहाँ सब अपन राय विचार जरूर कोनो भी हमर वीडियो देखै छी तऽ शेयर कयल करू हमर सबके जे चैनल छै Jio Mithila comedy Mithila comedy centre Dhorba express Dhorba blog A M film production Phophi blog Chunalal blog Mithila Dham आओर ई सारा चैनलके अपने सब जे छै से सब्सक्राइब कऽ लेब ताकि हर दिन एक नया नया वीडियो अपने सबके देखऽके मिलत आओर फेसबुक पेज हमरा सबके जे छै मैथिली कॉमेडी ढोरबा फेसबुक पेज छै ओहो पर मे सारा वीडियो हमसब फेसबुक पर डालै छी तऽ ओहो पर अपने सब देखल करू वीडियो फोफी जी कहाँ गई थी बहुत गोटे के जवाब छन फोफी जी कहाँ गई थी और बुझू तऽ ई तकरीबन अहाँ जते दिन से गेलिए हन तकरीबन तकरीबन हर मतलब वीडियो में अहाँ के बारे में अबैत रहै छलै हन जे अहाँ कहाँ छियै तऽ ओहो चीज के अहाँ जे छै से ओहिमे मतलब बारे में कहियो खुलि कऽ आइ अहाँ बात करियौ खास कऽ अहें दुआरे लाइव भेलिए आइ खुलि कऽ हम बात करियै खास कर कहियो कहीं ना बस घर गेल छलियै ना और घर से मन भेलै कि कुछ दिन घूमऽ जाओ कहीं तो बस वही गेल छलियै ताहिके कारण वीडियो में दिखाई ना पड़ली लेकिन अब रेगुलर रहबै वीडियो सब में और वैसे कहल जाइ छै ना एकर मुँह देख लाज मगा केना केना तकै छै फोफी जी कहाँ गई थी फोफी जी कहाँ गई थी अहाँ सब इएह लिखै छलियै आओर बेर बेर फोफी जी अपन स्पष्टीकरण दे दऽ रहल छलै छलै तहन ताहि दुआरे जा कऽ जे छै से अहाँ सबके सब जवाब तऽ मिले गेल आओर मिथुन जी अथी की कहै छै मंगला जी मंगला जी अहाँ जे छै से एगो गीत कनि बढ़िआँ गाबि दियौ कनि बीचमे जान आबि जेतै बुझी जब सिंदूर पर तो मंगिया में अच्छा जब सिंदूर पर तो मंगिया में हम तो हर पराया भजे बऊ तू ससुर आगे चल जेबही गे हम अर्थी पर चल जेबौगे जब सिंदूर पर तो मंगिया में हम तो हर पराया भजेबौ तू डोली चढ़ि कऽ चलि जेबही हम अर्थी पर गे चलि जेबौ जब सिंदूर पर तो मंगिया एकर में एकर जवाब अहाँ फोफी जी की देबै फोफी जी कनि जवाब दऽ दियौ एहि गीत के जवाब गीत के जवाब हम की गाने ते नहीं गा देलखिन बेचारा तो सैड नहि नहि किया नहि यौ? तऽ अहूँ एकर जवाब कनि दऽ दियौ एगो हाँ, गीत दऽ के दियौ। माध्यमसँ कियाकि अहाँ चुपके चुपके छी आओर लोक सब लिखै छथिन कि मतलब फोफी जी किछु बजै नहि छथिन गबै नहि छथिन हाँ, तऽ एकर जवाब दऽ जवाब दियौ। कनि अहाँ दऽ दियौ हाँ कि हम की जवाब दियौ दऽ दियौ अपना दिलसँ कोनो भी गाना जे अहाँके सबसँ नीक लगैत हुए उएह गीत गाबि कऽ ताकि दर्शक बन्धुके ई नहि लगै कि हमर कलाकार सब जे छै से मतलब कोनो हुनका मनमे कोनो बात अथी छै हर कलाकार इंटरटेनमेंट करऽके दुआरे हमेशा तत्पर होइत छथि हूँ बहुत अच्छा लग बहुत अच्छा लगा आवाज है वाह हमरा तऽ गलो बाजल गेल दियौ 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 हम सब साथ भऽ लेबै दियौ अपना मुख बिंदु से हमरा के लग ही सुता लीजिए अम्मा बेटा राउर पी के रोज करेला ड्रामा ये गाना सुना दीजिए फोफी जी अरे वाह वाह लिया अहाँके तऽ फरमाइश आबि गेल फरमाइश आबि गेल दियौ दीपक दियौ जी आप भी सेट लगते हैं नहीं नहीं हम कहाँ हम तो आइ पूरा लाइट बारि दियौ ई वाला नहीं हम सेट नहीं लगै छी हम जे छै से हम ई सोचै छी कि आइ ज्यादा से ज्यादा बात के शेयर करू ताकि अहूँ सब जे छै दीपक दीवाना जी थोड़ा मेरा भी लव स्टोरी जान लीजिए जी किया नहीं अहाँ लव स्टोरी के लिखू छी ने यौ सर आजकल खाते पीते नहीं है पतला हो गए हैं बुझियो क्या बात अहाँ कहलिए यौ हे प्रभु काल्हि सोम भोरे उठ धरती कऽ संकट में है चढ़ा चाउर के मार पीनाइ शुरू कऽ देब कनि गाबि दियौ कनि गीत हमरो के हमरो के लगी गाबियौ गाबियौ दियौ दियौ हमरो के लगही सुतालिया माँ हमरो के लगही सुतालिया माँ बेटा राउर पी के रोज करेले डरामा हमरो के लगही सुतालिया माँ बेटा राउर पी के रोज करेले डरामा तोहरे किरिए तोहरे किरिए ए राजा कहियो माहुर खाके मर जाई पियल ना छोड़ब त कुछु कर जाई ए राजा कहियो माहुर खाके मर जाई पियल ना छोड़ब त कुछु कर जाई आधी आधी रतिया के भट्ठी पर से आवेले पीट के केवाड़ी हमारा के जगावेले खोल आधी आधी रतिया के भट्ठी पर से आवेले पीट के केवाड़ी हमारा के जगावेले मारे खातिर दौड़े बसवा के खम्हा मारे खातिर दौड़े लेके बसवा के खम्हा बेटा राम पी के रोज करे ले डरामा हमरो के लगही सुतालिए आमा बेटा राम पी के रोज करे ले डरामा लक्ष्मण मंडल जी दीपक भाई फोकी जी के इंतजार करै छलहुँ welcome team में बुझि लियौ हेलो सर आप सभी की जय हो जितेंद्र जय यादव हो एक बार सब लिखन जय जय हो झक्कास सॉन्ग विकास कुमार सिंह सपना सुन ऑफिशियल गे पगली सुनली फोफी जी शादी हो गई क्या फोफी जी पटना हाथ में मेहंदी देख के कहै छथिन की ओ हाथ के मेहंदी देख के अहाँ सब कुछ एक्चुअली मेहंदी कियाकि ई हाथ के जे मेहंदी ई हाथ के जे मेहंदी अहाँ सब जे देख रहल छियै ई मेहंदी के ऊपर में ही काल्हि वीडियो बनतै और जे काल्हि वीडियो एतै ओकर नाम ही छै मेहंदी लगा के रखना अच्छा तऽ ताहि दुआरे ई मेहंदी आइ लगायल गेलै हन और काल्हि अहाँ सब एम फिल्म पर देखबै इएह मेहंदी के पूरा वीडियो बहुत नीक लागत और बढ़िआँ रहतै पूरा लव स्टोरी अहाँ सब कहै छियै नहि कहै छियै लेकिन लव स्टोरी रहतै घबराउ नहि बढ़िआँ बनतै एकदम जल्दी जल्दी अपने सब लाइव से जुड़ि जाउ और अहाँ सबके कहै छलहुँ हमर सबके एगो कलाकार मंगरुआ जी छथि हुनको से मिला मंगरुआ जी आउ मंगरुआ जी अखन नया नया एक्टिंग कऽ कऽ अपने सबके हर वीडियो में देखाबैत रहै छथि कनि बीच में कनि जगह दियौ मंगरुआ जी आउ तऽ नहीं है जगह नहि नहि जगह अहाँके लेल बनि जेतै इम्हर आबि जाउ राजा इम्हर आबि जाउ हमर तऽ ई एहन कलाकार छथि कि कतौ सेट भऽ जाइ छथि नहि ठीक छै आब कनि मंगरुआ जी कनि आउ अहाँ बीच में और दर्शक सबसँ कनि आउ बैसू कनि घसकि दियौ अहाँ सब हल्का हल्का साइड भऽ जइयौ हँ देखियौ मंगरुआ मनसुखा जी एखन घर गेलखिन हन और मंगरुआ जी जे छै से इहो छलथि हन और हमसब कह हम कहने छलहुँ कि हिनको से अहाँ सबके भेंट करायब तऽ मंगरुआ जी हाँ सर। दर्शक बंधु के की कहऽ चाहबन अहाँ प्रणाम दर्शक बंधु हम मंगरुआ अहाँ सबके गोर छू के प्रणाम कर छी अहाँ सबके केहन वीडियो लगे हमर आरके जरूर कमेंट करबै और देखनाइ भी नहि बिसरबै ई भी बीच बीच में जे छै से देखैत रहै छियै वीडियो जे अबैत रहै छै ने अपन प्रतिभासँ अहाँ सबके हमेशा इंटरटेनमेंट कराबैत रहै छथिन आओर हिनको बारेमे अहाँ सब लिखू कि मंगरुआके एक्टिंग अहाँ सबके केहन लगैए, हिनकर सबसँ नीक कोन रोल लगैए। ताहिमे हम चाहब कि मतलब ओहने जे छै से हाथोमे मेहदी, मंगरुआके हाथमे मेहदी के हाथमे मेहदी मेहंदी पर बोला गीत सुनाओ के लिए। कैमरामैन है दीपक भैया, बहुत दिन से आपके चैनल पर है। जी जी, भगवान करे जे एनाहिते आगू भी काज करे, अहाँ सब आशीर्वाद दियौ। मस्त फोपी जी, शादी हो गई है क्या? कहियो ने अहाँ। कहियो किया ने ना बजै शादी छी? भऽ गेल है। किया करे की विचार से किनको? लाली ओठ लाली से बात कराइए। लाली ओठ लाली घुसै के जाइ है तो हमरा की कहै छै? ये सामने में ही लाली होटल लाली वाली। कुबरी बुढ़िया का लास्ट पार्ट बनाइए। बुझिए, कॉपी के बिना वीडियो अच्छा नहीं लगता था, आबि गेलखिन आब अच्छा लागत, एहिमे कोन है। गीत सुना दो, सुना दिए। आओर कहियो जे जे अहाँ सब कहियो ने यो करे हयो। एहि वाला मे अहाँ कहैया इएह जाइए, अहाँ कनि उठि जाउ। हँ, आब भेल। जा, आब ओहि वाला मे कटि गेलै। कै वाला मे? नहि, एतऽ से घुमा देल करबै तऽ इम्हर आबि जेथिन, इम्हर से घुमेबै तऽ इम्हर चलि जेथिन। नहि बुझलियै की? सब फरे में छियै। अच्छा, झूना लाल के एगो मिठाई, अहाँ क्लोजअप में छियै एखन, हमरा बुझाइया कि ज्यादा एखन अहीं छियै लाइव में। चलू, झूना लाल के एगो गीत पहिले कनि हुअ दियौ। झूना लाल जी, कनि गाबि दियौ तऽ। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है। अहाँ के बारे में लिखले तहन कि दीपक जी, झूना लाल लगता है कि दारू पिया है। जेना लगैया। देखियौ, झूना लाल जी दारू नहि पियै छथिन, लेकिन सूर्य अस्त के बाद ई मस्त भऽ जाइ छथिन। आब कहबै कि सूर्य अस्त के बाद मस्त केना भऽ जाइ छथिन? तऽ अपन परिवार सबसँ बतियाइत रहै छथिन, बात करै छथिन। दारू शराब नहि बेचारा पीबै छै, शुद्ध शाकाहारी भेला कियो। हैं? कहियो कहियो मारि लै छियै। अहाँ तऽ हमरो लबरा बना देलियै। हम कहलियै नहि पियै छै, तऽ कहलियै कहियो काल कऽ मारि लै छियै। आइयो हम कहलियै झूना लाल जी जे छै से नहि पियै छै, तऽ कहलकै नहि नहि, कहियो काल कऽ पी लै छियै ने। अच्छा, दोसर गीत कोनो झूना लाल जी चाहबै सुनाबऽ के? लाली लगा के ओठा लाली। चेंगे चेंगे चेंगे। अच्छा झूना लाल जी, जेना अहाँके मतलब स्टेशन पर जेबै, अहाँके मतलब नहि पता यऽ ट्रेन सबके बारेमे, तऽ ओतऽ एगो टीटी ठाढ़ छै, तऽ अहाँके पूछै कि यऽ मुस्तफाबाद कहाँ है, तऽ की कहबै? मुस्तफाबाद कहाँ है? मुस्तफाबाद नहि, मुस्तफाबाद कहाँ है? मुस्तफाबाद कहाँ है? कहै जे फुसफुसाबाद कहाँ है, मुस्तफाबाद। सर, मुस्तफाबाद कतऽ छै? सर, मुस्तफाबाद कतऽ? पता लागल उ दोसर जगह के गाड़ी धरा के फुसफुसियाबाद कहत। फुसफुसियाबाद नहि, एकरा बढ़िआँ से कहियौ। हँ, कहियौ। सर। सर, मुस्तफाबाद कहाँ है? एक बेर कहि दियौ, मुस्तफाबाद। हँ। मुस्तफाबाद। चलू, एनाहिते होइत रहै छै कखनो। जिंदगीमे आबै कखनो छै। जिंदगीमे एनाहिते मतलब ई होइत रहै छै। उतार चढ़ाव होइ। तऽ ई की कहै छै, चुनालाल जी, एगो अहाँ कनि फोफी के लेल गाना गाबि दियौ कनि। मेहंदी पर एगो फरमाइश करल दियौ, मेहंदी पर गाना यौ। हँ, कनि दऽ दियौ तऽ। दियौ। यौ, लिखलकै हन जे भांग भी खाता होगा चुना। यौ, सब अहाँके बारे में की की लिख रहल यऽ चुना लाल जी, आँय? बुझा रहल यऽ कि अहाँके देख तऽ नहि ले कोन दोकान पर यौ। साँझ के बाद डायलॉग हिनका बजेनाइ बुझि लियौ अहाँ कारगिल के कोनो युद्ध जंग जीत लेनाइ, जीतनाइ। जंग जीतनाइ। आप हमको बहुत अच्छा लगती हैं दीदी, फोफी दीदी। चलू। Thank you. फोफी जी का शादी हो गया क्या? सुमित जी, अहाँ के शादी के बारे में बहुत सारा अखन आबि रहल अरे यऽ। खोज रहल एना छी। कराबै छी, एक बेर स्वयंवर करा देल जाउ की? ना, एक बेर अथी कहि दियौ कि के लड़का सब शादी करल छी, अपन अपन फोटो भेजियौ। आँ? मीटअप। हँ, मीटअप। अपन अपन पूरा बायोडाटा, हँ। अपन क्वालिफिकेशन, की करै छै, कोन काज करै छै, से अपन अपन दियौ। ओहिमे से जे पसंद हो तऽ चूज करते, ओकरा बुझियौ बात फाइनल भऽ जेतै। डांस मस्ती जी, बरौनी आइए तो मिलिएगा। जरूर जरूर। तनी हंसियो ने सजनी गुलाब कहिए, गाना सुना दीजिए चुना लाल जी। ओहिके बाद आयल छलै एहि पर फोफी हमरो आबै जी। छै। I love you, शादी कहाँ कर कब रहे कर हैं? रही हैं? हाँ, नंबर दीजिए। सब आदमी अहाँके नंबर बड मांगैया फोफी जी, की कयल जाय? नंबर जारी कऽ देल जाय? मालूम पड़ते हम शूटिंग छोड़ के यहाँ परेशान रहब। दीदी आप कहाँ गई थी अंकित मनीषा जी अपने घर गई थी मैं। ओ, आप बहुत अच्छा है। झूनालाल का गाना तनी हंसियो ने सजनी। अच्छा, ई जे जेना सब गेतै, तनी हंसियो ने सजनी गुलाब कहिए, तऽ अहाँ ई गीत के केना गेबै अपना मुँहसँ? कनी हँसियौ ने सजनी गुलाब कहै छी। नहीं नहीं, भेलै भेलै। हाँ, बहुते ठीक। बहुते सुधार भेलै। सुधार बहुत। भेलै, सुधार। हाथों में मेहंदी वाला गीत सुना दो फोफी जी, कनी गाबि दियौ तऽ। हाथों में मेहंदी मांग सिंदूरबा, इएह ने? बर्बादी कजरबा हो गई है। बर्बादी कजरबा हो गईले, बर्बादी हो गईले, सुना दीजिए। हाँ। अरे ना, इनका सुनबा नहीं वाला बात। आप लोग मैथिली में एक वेब सीरीज लेकर आइए। जी जरूर, हमरो इएह आगे के प्लान यऽ कि हमसब एक वेब सीरीज लऽ कऽ बहुत जल्द आबि रहल छी मैथिली में, और अहाँ सबके बहुत मजा आयत, बहुत बढ़िया लागत और बहुत जल्द अहाँके देखऽ के मिलत। प्रॉमिस करै छी, वेब सीरीज बहुत ही धमाकेदार रहतै और एक नया चीज लऽ कऽ आयब अहाँ सबके लेल। हाँ, कनि गाबि दियौ ने। उठेगा। हमरा तऽ ई गीत गाबऽ के बड़ मन करे है। कनि गाबि दियौ। फुलबारी में खिलल गुलाब छिया, फुलबारी में खिलल गुलाब छिया, सच कहै छी सजना लाजवाब छिया। हमरा गला फंसल या नहि होया गाय। फुलवारी में हाँ। खिलल गुलाब छिया, फुलवारी में खिलल गुलाब छिया, सच कहै छी सजनी लाजवाब छिया, सच कहै छी सजनी लाजवाब छिया। ई वाला लड़का लड़की के दुनू के बड़े हम मस्त बहुत लागैत बढ़िया। रहै छै। कनि वो हाथ में मेहंदी वाला सुना दियौ ने गाना, बहुत बेर आबि रहल है। हमरा हाथ विकास मेहंदी कुमार वाला हम नहि आबै, बिसरि कनि गेल। गाबि दियौ तऽ अहीं यौ, मल्ला जी, गाबि दियौ तऽ। मंगला जी। गाबि दियौ ने कनि। फोफी जी, अहाँ गइयौ ने। दियौ ने। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी कजरबा बर्बादी कजरबा हो गया। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूर, बर्बादी कजरबा हो गया, बर्बादी कजरबा हो गया। पहिले पहिले जब भइले गबनमा, पहिले पहिले जब भइले गबनमा, हमरा सासुर से झगड़ा हो गेला। पहिले पहिले जब भइले गबनमा, हमरा सासु से झगड़ा हो गवा। बाली बलम परदेसवा कमावे, बाली बलम परदेसवा कमावे, बोले झमके कसरवा हो गया, बर्बादी कजरवा हो गेला। दरभंगा जिला घर बा तऽ कोन बात के डर बा? फोफी जी कहाँ से हैं? कहाँ से सीधा हैं? जिला घर बा तऽ कोन बात के डर बा? बुझलियै, सब अपने अपने जिला में छै। फोफी जी का शादी हो गया है क्या? सुजीत कुमार, नहि यौ, विवाह अखन नहि भेलन हन हिनकर। विवाह लागल छन, हेतै तऽ जरूर ब्लॉग बनतै। अखन ई विवाह कऽ रहल छथिन बैंकॉक में। लड़का लड़का बेंग पकड़ि रहल छै, आब जहिया बेंग मारि कऽ आनतै तहिया बियाह हेतै। एगो पॉपी जी के लिख देने गोपी जी आँय? को कहाँ शादी जी? हो चुका है क्या? नहि, एक एक दिन एक दिन हमरा कहलकै, अथी एक दिन एहिमे एगो कमेंट आयल रहै, बुझलियै, कि अथी की कहै छै, फोफी तुम कहाँ हो, अथी नहि, फोप अथी यौ, ई नहि, कॉपी कॉपी, सॉरी, बहुते आदमी फोफी लिखलक ने तऽ एक कॉपी आदमी लिखने लिखा छलखिन गेल। कि कॉपी बहुत क्यूट लगती है। कॉपी बहुत क्यूट लगती हो। तऽ ओहि दिन जे छै से ई कॉपी पकड़ने छलै, ई विद्यार्थी वाला सीन, तऽ हम विद्यार्थी के सीन केलखिन चूनालाल और झूनालाल, तऽ हम कहलियै कॉपी बहुत क्यूट लगता है। मतलब एकरा सबके बारे में कॉमेंट, कॉपी में की लिखल रहै, सोचलियै कॉपी नहि, फोपी लिखने हेतै तऽ कॉपी लिखा गेल हेतै। कॉपी कहाँ गई थी? ढोरबा जी कहाँ है? केला ढोरबा जी आइ छुट्टी पर गेला हम हन आबि और गेलहुँ तऽ ओहो ढोरबाजी एथिन। चलि गेलखिन। सन्नू कुमार जी का कोई मैथिली गाना सुना दीजिए। जी जरूर जरूर। दीपक जी प्रणाम, नमस्कार, प्रणाम, नमस्कार। अहूँ सबके, जते गोटे आइ जुड़लहुँ, सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। दियौ सुन के जे अहाँ बहुत देर सब से जे आ छै रहल कीमती comment। समय देलहुँ हन, एहिके लेल काफी हमसब जे छै से अहाँ सबके आभारी छी। जे अहाँ सब कीमती वक्त देलहुँ हन। कनि गाबि दियौ एगो गाना चुनालाल जी। दियौ सुन के पकड़ दियौ ना। पकड़ ला। हाँ दियौ। गोपी जी कॉमेडी छोड़कर जा रहे हैं क्या दीपक भाई? नहीं, कॉमेडी छोड़कर किया जाता, कॉमेडी तो रग रग में छनि हिनकर और अहाँ सबके लेल हमेशा तत्पर रहै छथिन। रौदा में काम करे के लेल आबि गेलखिन हन जे भरि दिन कड़ा धूप में आब काज करथिन और अहाँ सबके देखेथिन। सुन गे पगली तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना, सुन गे पगली तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना, जखम देले सनम गे लेला तू बलम गे, जखम देले सनम गे खोज लेला तू बलम गे, मर जेबो तोरा बिना, सुन गे पगली तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना, सुन गे पगली तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना। एगो कनि ललिता जी अहाँ कनि छोट सा एगो गीत सुना दियौ। बहुते अहाँ गबैत रहै छी, कनि गाबि दियौ एगो छोटा सा गीत, अहूँ गाबि दियौ। आब देखियौ कनि ललिता जी इम्हर घुमा देलियै हन हम। हमरा ललिता तऽ जी गीत कनि नहि गाबे गाबि दियौ कोनो लगा के ओठा लाली लगा के, कनि कनि जे छै से गाबि दियौ एगो लाली छोटा सा लगा के ओठा लाली लगा के, पागल के पगली लगा के। पागल करे पगली लगा के फेर लवरी, पागल करे पगली लगा के फेर लवरी। एक आदमी लिखलखिन जे झूना लाल कहाँ है दीपक सर, आ झूना लाल जी देखियौ कहाँ छै। हाँ बाय बाय। हिनकर हाइटे उएह छै जे मतलब कनि नीचा चपेल छलै हन। दीपक जी आप अपना घर दिखाइए, जरूर जरूर अहाँ सबके अपनो घर देखायब। पूरा वीडियो में घर नहीं वीडियो देखे में तऽ घरे घर रहै छै। तैयो देखा देबे कोइ रहो। कॉपी जी एक भक्ति गाना सुनाइए ना। हाँ भक्ति तऽ बड़ गबै छै, भक्ति के तऽ स्पेशलिस्ट छै। भक्ति में शक्ति है। चुनालाल जी कैसे हो आप? बहुत बढ़िया, बहुत अच्छा। कौन जानता है कि कब हम बिछड़ जाएंगे, आज जिंदा है कल गुजर जाएंगे, ऐ मेरे यार यह वह पल है जो कल बहुत याद आएंगे। वाह क्या शायरी है, क्या शायरी है कि कौन जानता है कि कब बिछड़ जाएंगे, आज जिंदा है कल गुजर जाएंगे, ऐ मेरे यार यह पल है जो कल बहुत याद आएंगे, यह वो पल है जो कल बहुत याद आएंगे। बुझ लियो ताली। सही कहलकै, जे पल बीत जाइ छै ओ पल फेर दोबारा कहाँ अबै छै, बस यादे बन के रह जाइ बस छै। यादे बनि कऽ रहि जाइ छै। बस याद याद याद, बस याद रह जाती है, याद रह जाती है। चलू दर्शक बंदी तऽ दर्शक बंधु तऽ अहाँ सबके मतलब हम सब समय समय पर आबि आबि कऽ लाइव आयब और लाइव आबि कऽ अपन दिल के बात शेयर करब। अहाँ सब जे कमेंट में लिखै छी ओ कमेंटो के जवाब हम सब देल करब। ई बड घुसिया रहल यऽ चूना लाल हमरा पीछे पीछे बुझा रहल यऽ, एकरे गाना के जे छै से आब बुझे समाज समय छै। अभी दीदी कोई अच्छा भोजपुरी गाना गाइए। आप भोजपुरी गाना ई गेता ई भोजपुरी नहीं गेबा। दियो दियो भोजपुरी कनि एगो गाबि दियौ, जाय जाय गाबि मैथिली के दियौ। चक्कर में काफी भोजपुरी समय भऽ गेलै हम हन। भोजपुरी पूरा बिसरि गेल छी। आ काफी नहि सुनबो नहि करै छी ना, सुनती तब ने अइतियै। कनि नहि सुनै छी आजकल। आप लोग मिथिला हाट अररिया संग्राम झंझारपुर घूमने आइए, जरूर जरूर हम सब आगे आप जरूर हम सब आयब। सुशीला देवी फोफी जी एक भक्ति गाना सुनाइए। सुशीला देवी वाह सुशीला जी भक्ति गाना दियो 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 अहाँके कहैया। एक बार मेरा नाम लीजिए। अमरेश जी बहुत बहुत धन्यवाद अहाँ के अपने लाइव जुड़लो। फोफी जी एक भक्ति गाना गए, बहुत बढ़िया आबि रहल यऽ कमेंट सब। बेगूसराय जिला का कन्हैया कुमार को सपोर्ट करिए, जरूर जरूर कन्हैया जी बहुत बहुत धन्यवाद अपने के। हाँ कनि जे छै से कनि नमस्कार फोफी जी अभिषेक आनंद प्रणाम। हाँ कनि एगो भक्ति गाना सुना दियौ। दियो। माई हो तनिया ओ माई हो तनिया माई हो तनिया जैतू, माई हो तनिया जैतू, माई हो तनिया जैतू। दर्शक बंधु, बहुत कीमती समय अपने सब देलो और काफी सारा गोटे लाइव से जुड़लो हन और एनाहिते हम सब हफ्ता में एक बेर लाइव आबैत रहब। अपने सब बस जुड़ल रहब। फेर हफ्ता और कहै छै। हाँ, नहीं, आब हफ्ता में एले करबै, आब बहुत लेट लागि गेलै और हम सब कोशिश करबै कि हर हफ्ता संडे में- के। हाँ, हर संडे के। सही आइ बात। संडे कहाँ छै तऽ? नहीं, नहि, आइ अचानक चलि एलियै। आइ अचानक चलि एलियै, लेकिन संडे के राखल करू प्रोग्राम। संडे के सब फ्री रहै छथिन हर और संडे टू संडे? हाँ, संडे के। विदेशिया भैया सब से फ्री रहै कि छथिन। सैटरडे के आयल करबै? नहि, संडे के। सैटरडे नहि, संडे। हाँ। विदेशिया भैया सब हाँ, छुट्टी हर पर रहै। संडे के आयल करबै, सही बात। हर संडे के हमसब लाइव आयब हर चैनल पर और अहाँ सबसँ जुड़ल रहब। तऽ जाय जाइत अहाँ सबके नाचैत गाबैत झूमैत हम सब जायब और बस एतै से प्रोग्राम हमर सबके खत्म है। कनि चूना लाल जी, झूना लाल जी के दुनू के गोटे के डांस। कनि ठाढ़ भऽ दियौ सब गोटे। कनि मंगरुआ जी, इम्हर कैमरा कनि पकड़ि लियौ जे पूरा हिनका सबके पूरा फोटो अबैत और जाइत जाइत जे छै से पूरा एकदम जे छै से हिलबैत जेथिन। कनि एतऽ धऽ लियौ, पकड़ि लियौ एतऽ। हँ, आब ई एलै, इहो पकड़ि लियौ। आब डांस के साथ में कनि एक एक बेर सब आदमी जे छै। बैक कैमरा कर दे। एक मिनट, एक मिनट, हाँ। बैक हो जेतै। भऽ जेतै, कहि दियौ। एक बेर सब गोटे के जे छै से डांस के अथी देखाबैत और ओहिके बाद हम सब जे छै से हिनका सबसँ गुड नाइट कहब कि एक बेर बढ़िया से झमका के कनि डांस कऽ। चुना लाल जी, उठि जाउ और फोफी जी, अहाँ उठि जाउ। हम उठि जाएब। हम आ मंगला जी, नहि नहि, मंगला जी नहि, आ हम आ मंगला जी कनि सुर लए कऽ रहल छियै। अच्छा। आ कनि अपने अहाँ दियौ खड़ा ने, भऽ हम जाउ। दुनू के बीच में नहि एबै। कतऽ? अरे, आबि जेबै ने, केना नहि एबै अहाँ? आबि जइयौ। ठीक है, दियौ। मंगला जी, पूरा झमकौल एगो कनि गाना दऽ दियौ और एहि बीच में जे छै से कनि हिनका दुनू के डांस देखा दै छियै और ओहिके बाद जाइत जाइत फेर अपना सबके गुड नाइट कहैत हिनका सबके साथ फेर ठीक है। विदा करबै। दिए। दियौ। पानी में चीनी जैसे घोले राजा जी, घोले राजा जी, पानी में चीनी जैसे घोले राजा जी, घोले राजा जी, कमरिया गोले गोले, कमरिया गोले गोले, कमरिया गोले गोले, गोले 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 राजा जी, कमरिया गोले गोले, गोले गोले राजा जी, पानी में चीनी जैसे घोले राजा जी, घोले राजा जी, पानी में चीनी जैसे घोले राजा जी, घोले राजा जी, कमरिया गोले गोले, कमरिया गोले गोले, कमरिया गोले गोले, गोले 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 राजा जी, कमरिया गोले गोले, गोले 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 राजा जी, कमरिया गोले गोले, गोले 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 राजा जी। दिले लाया रागिष्टी, जिला टॉप लागेलू हो, जिला टॉप लागेलू, कमरिया, कमरिया, कमरिया करेला पालप, लाली लागेलू, कमरिया करेला पालप, लाली पॉप लागेलू। लहरिया लुहटू यो झाजी, कनि रुक जाउ, कनि रुक जाउ कॉपी। एहि दुआरे कियाकि दर्शक बंधु देख रहल छथिन और इंटरटेनमेंट केनाइ हमर सबके फर्ज छै कि हम सब इंटरटेनमेंट के माध्यम से तखन से बहुत सारा हब गप भेलै। आब जाइत जाइत नचैत नचाबैत चलबै तऽ कनि ठाढ़ भऽ जाउ। मंगला जी, अहूँ ठाढ़ भऽ जइयौ। इहो दुनू गोटे, दुनू गोटे ठाढ़ भऽ जाउ, ठाढ़ भऽ जाउ। कनि जाइत जाइत लहरिया लुहटू यो झाजी, अरे कखनी से हम छी राजी, लहरिया। अरे आहा संग हम उठी रानी, लहरिया लूटू यो झाजी, लहरिया लूटू यो झाजी, लहरिया लूटू यो झाजी, अरे आहा संग हम उठी राजी, लहरिया लूटू यो झाजी, अरे आहा संग हम उठी राजी, लहरिया लूटू यो झाजी। मारू बाजी। दर्शक बंधु, फेर मिलबै अहाँ सबके साथ, फेर नया कार्यक्रम लऽ कऽ, नया हपगप लऽ कऽ। तऽ फेर इएह के साथ शुभ रात्रि, गुड नाइट। गुड नाइट। हम सब बहुत जल्द हर हफ्ता में हर संडे के हम सब मिलल करब और अहाँ सबके दिल के बात शेयर कैल करब और अहाँ सबके जतेक भी वीडियो में कमेंट आयल करैया, हर कमेंट के जवाब देल करब। अगर आइ कोनो प्रकार के त्रुटि भेल हुए तऽ अहाँ सब क्षमा करब। अहाँ सबके चाहिदा कलाकार लऽ कऽ फेर मिलब। इएह के साथ शुभ रात्रि, गुड नाइट। गुड नाइट, सब गोटे के गुड नाइट।